जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? तऽ देखियौ भोर भऽ गेलै आओर चाय पी रहल छी। तऽ आइ अछि सोम अछि आओर आइ बेरवला सोम अछि। तऽ हमरा तऽ बेरवला सोमे अछि, लेकिन एकरा नहि छै। ई भुक्कड़ छै, ई खाइत रहै छै खाली, व्रत व्रत नहि करै छै। तऽ के सब बेरवला सोम करै छी से सब जरूर बतायब। आओर देखियौ हमर बौआ उठि गेलै स्कूल जाइ लए ना। बौआ बौआ स्कूल जेबही ना? आओर एगो बच्चाके देखियौ जे सुतले रहि गेलै आओर स्कूल नहि गेलै। हमर बेटी उठि कऽ चलि गेलै, ओकर छलैए 7:30 बजे, मतलब 7:45 बजे स्कूल, आ एकर 7 बजे छलैए। तऽ एहन ठण्ड पड़ै छै दिल्लीमे जे लोकके नीन्दे नहि खुजै छै। हमरो सबके नीन्द नहि खुजल, तऽ ओहि दुआरे देखै छियै एहि बेचाराके स्कूल छुटि गेलै आ मारि लगतै एकरा भरि दिन। खाना नीक कनि मौसम छलै, आइ फेर ओएह नहि मौसम अइ। आइ हवा चलैए, पानि टा नहि होइए, लेकिन हवा बहुत चलि रहल अछि, से देख सकै छियै। आओर हमरा गलीमे देख सकै छियै अदरकवला प्याजवला आबि गेल छै, कियाकि ठण्डीमे अदरक लोक बहुत खाइ छै, ओहि दुआरे। आओर आइ छियै कथीवला सोम, बेरवला सोम, तऽ नहाइयोके अछि, कियाकि एतऽ 12 बजे मन्दिर बन्द भऽ जाइ छै, ओहि दुआरे आब नहेबै। बच्चा सब स्कूल चलि गेल। आओर एतऽ देखियौ नहा कऽ कथी पहिरबै से देखियौ। हमर अलमारी कते सैतल छै, एहन सैतल ककरो नहि रहैत, देख सकै छियै। नहा सुना लेलियै, आब जा रहल छियै पूजा करै लए। बहुत ठंडा छै, बहुत ठंडा। आओर देखै छियै, आओर एतऽ देखियौ कते कतऽ घिनायल पिनायल छै। भगवानके पूजा के लेल तऽ ओहिना पसरल उसरल छोड़ि देलियै, कियाकि मंदिर एतऽ बन्द भऽ जाइ छै 12 बजे। आओर एतऽ एकरा देखियौ, नहेबो नहि केलै, तऽ कहलियै कपड़ा चुपत। ए धीमी गति छै। ओकरा देखियौ, पढ़ै लए कहने छियै तऽ देखियौ नाक खोट दै छै, बहुत छै। आओर हम जा रहल छी, तऽ ओतऽ मोबाइल दऽ जेनाइ नहि छै, कियाकि मोबाइल हरा तरा जायत। तऽ भगवानके पूजा करबाक चाही मोनसँ, ताहि दुआरे। तब अबै छी, पूजा कऽ कऽ आबि गेलियै। आओर I know, मैंने बता दिया। हमर लड्डू गोपालके देख सकै छियनि, तैयार भऽ कऽ बैसल छथि एकदमसँ सुन्दर बनि कऽ। फोटो शूट भेलौ? दो। की भेलै? हैप्पी न्यू ईयर। आ हैप्पी न्यू ईयर भेलै। हाँ। आओर देखियौ, स्वेटर नहि पहिरै छै, देख सकै छियै। एकरा स्वेटर पहिरैमे बिल्कुल नहि मोन लगै छै ने र? हाँ। किया नहि मोन लगै छै? भारी लगैत रहै छै र। हमरा से कते ठंडा लगै। एखने एलहुँ मंदिर तंदिर से आबि गेलहुँ हँ। आओर देखियौ, कम्बलमे घुसि कऽ बैसल छी, एते जाड़ छै आइ, बहुत ठंडा छै। जा रहल छियै कथा सुनै लए। ओहो, एते लेट एकरा दुआरे लेट भऽ गेलै हँ। हम कखनसँ तैयार छलियै, समाप्त होइवला हेतै आब। हम जा रहल छियै सिर्फ प्रसादी लै लए। सुनै लए केओ जाइ छै सुनै लए, लेकिन प्रसाद 1 घंटा छै तैयो। काल्हि खन बड़ लेट बंद भेलै। 1.5 घंटा। 1.5 घंटा छै। आब जाइ छियै, कहै छै आइ प्रसादी लए नहि रुकबो, आब देखियौ की करै छै। चलू, बड़ लोक सबके मोबाइल छीन कऽ भागि जायत। देख सकै छियै कते लाइनमे लागि कऽ प्रसाद भेट गेलै। आओर आब हम जा रहल छी घर। बहुत ठण्ड छै आओर बहुत लाइनमे लागि कऽ प्रसाद लोक छै, भोगके प्रसाद छै, ओहि दुआरे लाइनमे लागि कऽ लगल। तऽ कलश भरि कऽ रोज रोज जेतै लोक सब, भरि गेलै। तऽ देखियौ, घर आबि गेलियै हम। आओर आइ खेनाइ बनलै यऽ, देखै छी अहाँ सबके। तऽ देखियौ, कचरीके तीमन आइ बनलै यऽ, कचरीके तीमन आओर भात। आइ हमरा सबके व्रत छै, तऽ ताहि दुआरे देखै छियै चटकाके, एकरा चटको कहल जाइ छै आओर कचरियो कहल जाइ छै, तऽ ओकर तीमन आओर भात बनलै यऽ। आओर एतऽ देखियौ, कचरी तैरो कऽ राखल छै। तऽ हम नहि बनेलियै यऽ, हमर बहिन बनेलकै। देखै छियै, काजू बहिन। आइ हम चलि गेल रहियै कथा सुनै लए, तऽ ई बना कऽ रखने छै। व्रत छै ने, व्रत छै ने, काजे करै सहीमे गमिया गमिया आइ गे। आब रुकि जो। जखन एकरा देखबै छियै तखन काजे करैत रहै छै सचमे। लेकिन ओना इहो केने हेतै, किछो केलियै ने गै? हम तऽ नहि छलियै, हमरा नहि बुझल अइ के के की की सब केलकै, से नहि बुझल अइ। हम तऽ 2.5 घंटा पर एलियै, 3 घंटा पर। तऽ आइ व्रत छै ताहि दुआरे। ओना हमरा घरमे तऽ ई बेर खेनाइयो नहि चढ़ल रहै छै। आइ व्रत, हँ, आइ व्रत छै ने, ओहि दुआरे ई बना देलकै। तऽ आइ देखियौ, चटका बनेलकै, खाइमे जेहन होइ। कनि प्रसाद दे गे, प्रसाद कनि। एगो कचरी हमहूँ खा लेब, प्रसाद दे। तऽ देख सकै छियै, घरो सब कनि सैतल उसारि कऽ रखने वएह तऽ रहै छै। हम नहि रहै छियै ने, तऽ कनि सैत उसारि कऽ रखै छै। आ हम जहन आबि जाइ छियै, एकरा सबके हमरा बजबै पर लागल रहै छै। तऽ देखियौ, घर सब तऽ एकदम सैतल छै आ शान्ति एहि दुआरे छै, बच्चा सब नहि छै। बच्चा सब गेलैए पार्टीमे, बर्थडे पार्टीमे, तऽ ताहि दुआरे घरमे शान्ति छै। एकरा दुनूके राज छलै, हमहूँ नहि छलियै। तऽ देखियौ देखियौ, कुरकुरे उरकुरे मँगा मँगा खाइ छै। नहि, हम खाइ छी कुरकुरे। आ हमसब, हम तऽ देखाए देने छलहुँ हमरा की भेटलै। तऽ देखियौ, तऽ हम नहि खेलियै, घर लऽ कऽ एलियै। इहो भेटल छै, संतरो भेटलै, संतोला मिठाइयो भेटलै। आइ कचरी बनेलकै, अथी खा कऽ देखै छियै पहिले। नीक बनेने छै, नीक छौ गौरी। नमक ज्यादा छै। तू तऽ एना लोकके अपने एहन खेनाइ बनाय आ दोसरके खेनाइ बनबैत रहै, दूसैत रहै। नहि नीक लागै छै, लोक नहि नीक कहतै ना। अपन के केहन कहै? हमर नीक होइ छै। नहि गे, नीक छौ। हमर फोन के सब खसेने नीक छौ। छै। गौरी। उठेलकै। रुद्राक्ष के पहचान भऽ रहल छै। ई सब पता नहि कतऽ कतऽ से सीख के एलैया और एतऽ बैस के पहचान कऽ रहल। सही में हिल रहल छ? थोड़ा थोड़ा। घुमि रहल छ? थोड़ा। ए झुट्टी, हटा माथ, हटा माथ, हटा गई में गे। हाँ, हो रहा है। हाँ। होइ छै। हाँ। होइ छै, सचमे होइ छै, देखी। देखियौ, अहूँ सबके जादू देखबै छी। ई कतौसँ सीख कऽ एलैया, देखियौ। गौर से देखी। किछु नहि। है छै। अहाँ के नहि दिखाई दैयो हमरा। सच्चा भक्त के दिखाई दै छै। हाँ, अहाँ सच्चा भक्त। एतऽ खेनाइ पिनाइ भऽ गेलै आ बहुत ठंडा छै। और एतऽ देखियौ, ई मुँह एहिमे घुसि गेलै। कहलकै आब हम नहि किछु करबो। देखियौ, एखन काज नहि करै छै। आब एखन काज नहि करै छै, एनाहिए मोबाइले चलबैत रहै छै। जखन वीडियो कनि बनबैत रहै छै ने, तखन पता नहि कोन देर आबि गेल। एकर कोनो चलाकी छियै। और एतऽ देखियौ, ई एखन तक सब खा कऽ उठि गेलै, ई एखन तक खाइ रहल छै। तऽ चलू, ई वीडियोके हम एतहि लास्ट करै छी, खत्म करै छी। तऽ अहाँ सब लास्ट तक देखलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। फेर मिलै छी अहाँ सबसँ नेक्स्ट वीडियोमे। ताबे तार कालके लेल जय मिथिला, जय मैथिली। और जे नहि सब्सक्राइब केने छी से सब्सक्राइब कऽ लिअ और एगो सुन्दर सा लाइको दऽ दियौ आ सुन्दर सा कमेंट्स। जय मिथिला।